मिथिला के लाल वैभव सूर्यवंशी के आईपीएल 2025 के सफर तऽ खत्म भऽ गेलै, लेकिन बहुत आदमी के सवाल छै आब वैभव के कतऽ खेलाइत देखबै, कियाकि आईपीएल तऽ अगला साल छै और इंडियन टीम में ओ छथिन नहि, तऽ कतऽ देखबै, सबके जिज्ञासा लागल यऽ। चलो ई बात के जवाब आब हम देब। और अहाँ सब एकटा बात बताउ कि कतेक आदमी छी जे वैभव सूर्यवंशी जे हिसाब से क्रिकेट खेला लगलखिन हँ मिथिला के लाल, तऽ ओहिके हुनका खेलेलाके बाद बहुत आदमी क्रिकेट में फेरसँ रुचि जागि गेल हँ, फेरसँ पूरा चौक के साथ जे छै अहाँ क्रिकेटके मजा लै छी। कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँ सब की वैभव कयलाके बाद फेरसँ क्रिकेट देखऽ लगलियै की। तऽ अहाँके बता दी कि अंडर 19 टीम जे भारतीय अंडर 19 टीम जे छै इंग्लैंड जेतै, ओकर कप्तान जे छै आयुष मात्रे, जे आईपीएल देखैत हैब हुनका चिन्हैत हेबै, जे चेन्नई सुपर किंगमे ओपनिंग करै छथिन ओ छथिन, एहि टीममे वैभवो छै। आओर अहाँके बता दी कि वैभव 5टा वनडे जे खेलेतै ओकर डेट रहतै 27 जून, 30 जून, 2 जुलाई और 5 जुलाई में बर्थडे दिन स्पेशल गिफ्ट भऽ गेलै ने वैभव के बैटिंग देखनाइ, और 7 जुलाई के रहतै भारतीय समय अनुसार अहाँ 2:30 बजे से मैच देख सकै छी। आ कोन चैनल पर हेतै ओ तऽ ब्रॉडकास्ट पता चलि जायत, कियाकि वैभव के नाम छै तऽ आब ई सब मैच हरेक मैच टीवी पर देखायल जेतै। ई बात तऽ अहाँके हम 100% श्योर कहि रहल छी, कोनो छोट मोट चैनल पर नहि, कोनो पैघ से पैघे चैनल जे छै एकर स्ट्रीमिंग करतै। वैभव के क्रिकेट में अयला के बाद सच कहि रहल छी, पूरा मिथिला, पूरा बिहार, पूरा विश्व जे छै ठहरि कऽ वैभवके बैटिंग देखै छी, कियाकि वैभव अलग तरीका क्रिकेट खेलाइत छथिन। अहाँके पता है एकटा मैचमे 15 बॉलमे 40 रन मारलखिन वैभव, ओहिमे पता है 6टा चौका और 4टा चौका, 6 छके 24, 4 छके 16, 40 रन 40 बाउंड्री से 15 बॉलमे। तऽ वैभव ओहि तरीकाके क्रिकेट खेलाइत छथिन जे अपना आपमे एकटा बहुत बड़का बात छै। और वैभव मतलब बहुत तेज के साथ साथ वैभव के पास दिमाग छै, एकटा क्रिकेटिंग सेंस बहुत बढ़िया वाला छै। तऽ वैभव के देखै के लेल आब जे छै ने अहाँ सब टेंशन फ्री रहू, खूब वैभव आब क्रिकेट खेलाइत देखाइ देतै और नीक नीक स्तर पर। हम अहाँके सोचने छलियै कि 14 साल के उम्र में इंग्लैंड पहुँच जेबै, बहुत मुश्किल छै। यदि अहाँके माता पिता यदि ओहि लेवल पर छथि तखने ओहि भरोसे अहाँ 14 साल के उम्र में अहाँ इंग्लैंड या अन्य नीक नीक कंट्री और जा सकै छी। अदरवाइज आदमी 10th के बादे पढ़ाइ लिखाइके लेल बाहर जाइ छै। सोचियौ कि ओहि उम्रमे अपन दम पर वैभव जे कऽ रहल छै, एकटा ड्रीम छै ने, मतलब ई तऽ सोचि मतलब सोचियो नहि सकै छै यार, सपनो आदमी नहि एहन सोचि सकै छै जे वैभव अखन जिन्दगी जी रहल छै। ओना वैभव पहिलुक बच्चा नहि छथिन जे इंग्लैंड या कतहु जेतै अंडर 19 के लेल। अंडरो 19 मे 13-14 सालके बच्चा बहुत कम गेल छै। यदि वैभव का 1 साल के अंदर डेब्यू भऽ जाइ छै इंटरनेशनल क्रिकेटमे, तहन बुझियौ कि ओ सचिनोके रिकॉर्ड तोड़ि देथिन, जे अपना आपमे बहुत बड़का रिकॉर्ड छै। तऽ की सीना चौड़ा भऽ गेल हैत वैभवके बारेमे जानि कऽ। वैभव तऽ अपन समस्तीपुरके लाल छथिन और बहुत बहुत धन्यवाद हुनकर किछु फैमिली मेम्बर, हुनकर पितोजी के देखैत रहै छियै, कोनो कोनो वीडियो लाइक करै छथिन, हमरा लेल बहुत बढ़िआँ